लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। एकटा वीडियो अपने सबके दऽ रहल छी जे लोक आवेशमे आबिकऽ जितिया उठा लैए आओर दुइयो साल नहि करैए जितिया, लोक छोड़ि दैए। से अपने सबके हम रिक्वेस्ट कऽ कऽ कहै छी, एना जितिया नहि उठाउ। ई साधारण जितिया नहि छै, गुड्डा गुड्डीके खेल नहि छै। जितिया व्रत बड्ड कठिन व्रत छै। अपन मोन बना कऽ, अपन प्लानिंग कऽ कऽ, अपन मोन बना कऽ जितियाके उठाउ आ जितियाके निभाउ। उठेलासँ कोनो फर्क नहि छै। एक साल 2 साल अहाँ करब, फेर कहबै हमरा जितिया छुटि गेल, कोनो आबे से काज नहि करू। अपने सबके विनती कऽ कऽ कहै छी, जितिया करै छी तऽ जाबत तक अष्टमी व्रत छै ताबत तक अहाँ व्रत करू। मुँहमे अहाँके पानि नहि आबै, मुँहमे अहाँके उल्टी नहि होइ। हँ, मुँहमे कुल्ला जे अहाँ करब तऽ अन्दर पानि अहाँके नहि जाय। मुँहेके ऊपर अहाँ कुल्ला कऽ कऽ फेक देब, मुँह कान पोछि लेब। लेकिन जितियाके बार बार ई बात कहि रहल छी, जितिया कऽ कऽ आ तुरत्ते छोड़नाइ उचित नहि छै। जितिया तऽ लोक जिन्दगी भरि करिते चलि जाइ छै, जे सकै छै से, आ नहि सकै छै तऽ कमसँ कम 21 साल तऽ जितिया जरूर करू। ओना जितिया नहि छोड़ू। ओना जे कहै छियै हमरा जितिया छुटि गेल, तऽ छूटल जितिया किएक नहि हेतै? अहाँ जानि कऽ छोड़बै तब तऽ नहिए हैत, अनजानमे छोड़ब तऽ जितिया हेबे करै छै छूटल जितिया। ई दिक्कत नहि छै जे नहि होइ छै छूटल जितिया, होइ छै छूटल जितिया। लेकिन अहाँ महत्वपूर्ण देबै जितियाके तखन ने, नहि महत्वपूर्ण देबै तऽ जितिया कऽ कऽ की केलियै? जितियाके महत्व दियौ आ जितिया व्रत करू आ नियमसँ करू। ताहि लऽ कऽ छोट वीडियो एकटा देलहुँ हँ। अपने सबके नीक लागत जरूर कहब, हमरा कमेन्ट बॉक्समे लिखब जे नीक लागल कि नहि नीक लागल। हमरा तऽ जे अबैए से दै छी, हम तऽ बड्ड अज्ञान छी, तऽ जरूर कहब। जय मिथिला, जय माताजी।